में हम 25 टा विद्यार्थी जब विद्यालय में रहे तो हम प्रधानाध्यापक के कार्यभार लेने रहे। 25 टा विद्यार्थी रहे तैया? अच्छा, हाँ हाँ। 6 क्लास से लऽ 10 तक में जम्मा पढ़ऽ वाला 25 टा बच्चा रहे जहिया हम कार्यभार लेली प्रधानाध्यापक के। आ आइ के डेट में अहाँके जे छै से हम प्रधानाध्यापक भेलाके बाद ओ शिशुसँ लऽ कऽ ओकरा 5 तक जोड़लियै, फेर 11 12 जोड़लियै, प्राविधिक जोड़लियै, 12 में विभिन्न समूह सब जेना वाणिज्य समूह है, विज्ञान समूह है, जोड़लियै। दोसर बात, हम अपन बच्चाके सबसँ पहिले ओही विद्यालयमे लऽ जाकऽ पढ़ेलियै। ओ जे छै से सेहो एकटा जे छै से समाजके लेल या समुदायके लेल भेलै जे नहि, हेड सर अपनो बच्चाके पढ़बै छै तऽ हम अपन बच्चाके कैला नहि पढ़ायब। ताहि हिसाबसँ भी एकटा लोकमे जागरण एलै। अच्छा।